शक बुझा रहल यऽ जे अहाँके बच्चा के जे छै से हत्या भेलै? हमरा के घरवाली करे छल कि हम अहाँके बच्चा के जहिया नहि रहबै तहिया हम हत्या करू। हँ, आइ देखै छी तऽ हमर बच्चा मरल जमीन के मैटर में छै। सर की बुझायल हन देख? जांच के विषय है, लेकिन सर देख कऽ तऽ लागल अनुसंधान ऐसे गला में इनके द्वारा बताया जा रहा है कि फांसी लगा के मरी है और वहाँ विजिट किए हैं। विजिट के क्रम में ज़्यादा ये हाइट नहीं लग रहा है, अब जांच के देख लेते हैं, उसके बाद अनुसंधान चलेगी। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन बहेरा थाना अंतर्गत बेनीपुर में छी और बेनीपुर में एकटा जमीनी विवाद में जमीनी विवाद के लऽ कऽ किछु दिन पहिने धमकी देल गेल छलै और धमकी के आइ ओ जमीन 3 दिन पहिने धमकी देल गेल छलै और आइ ओ परिवार सीओ साहब लग में जे छै सो जे जमीनी विवाद छलै तकर निष्पादन के लेल पहुंचल छलखिन। ओ 3 दिन पहले के जे घटना भेल छलै जमीनी विवाद में, ताहि जगह पर में एकटा धमकी भरल शब्द कहल गेल रहे। कहल गेल रहे जे जे दिन अहाँ सब घर पर नहीं रहब ताहि दिन अहाँ के जे भी बच्चा केओ रहत आ हम ओकरा मारि देब। और आइ के बात ई आबै छै जे जखन ई पूरा परिवार जे छै से सीओ साहब के पास जाइ छथिन तखन घर पर में जे छै से तमाम बच्चा सब असगरे रहै छथिन और ओहि बच्चा में से एकटा बच्चा के जे छै से मृत्यु होइ छै। हालांकि जखन एहिठमा आबै छथिन तऽ ओ तमाम चीज देखला के बाद किछु लोक हिनका कहै छनि जे मानि लिअ गला में फांसी लगा के जे छै से ओ अपने मरि गेलथि यऽ, लेकिन हिनकर सबके आरोप छनि जे नहि, ओ फांसी नहि लगेलथि यऽ बल्कि हुनकर हत्या कयल गेलैया। की भेल छलैया, की घटना भऽ गेलैया? घटना ई भऽ गेलै, देखियौ हम सब चलि गेलियै अहाँके थाना पर। थाना पर से एलियै तऽ 2-4 गो आदमी सब घर पर छलखिन तऽ कहलकै कि बसिया रे फांसी लगा लेलकै, फांसी लगा लेलकै, लेकिन ई फांसी लगेने नहि छै, एकरा हत्या करल गेल छै, बुझलियै? वएह सब हमरा इंसाफ चाही। की घटना भेल छलै जे अहाँके बुझा रहल यऽ जे हत्या भेलै? की एहन कोन बात मानि लिअ कियो धमकी तमकी किछो? जमीन के मैटर में छै। अच्छा, जमीन के मैटर मुँह झपने रहू हुनका। जमीन के मैटर में हम सब अथी के लिए, बुझलियै? तऽ वएह आजू बाजू वाला सब झगड़ा केलकै। हम सब दुनू प्राणी में कोई नहीं छलौ आ जब एलौ तऽ कहलक कि फांसी लगा के मरि गेलै, मरि गेलै। हम सब कहलियै केना मरि गेलै, केना जखन ई घटना भेलै तखन अहाँ सब घर पर नहि छलियै? नहि छलियै हम सब। किनका संगे जमीनक झगड़ा भऽ गेल रहै? झगड़ा भऽ गेल आने आजू बाजू ई 3-4 आदमी मिलके एना केलक हन हमरा। एहिमे अहाँके किनका पर शक बुझा रहल यऽ जे अहाँके बच्चा के जे छै से हत्या भेलै? हमरा तऽ जितना के घरवाली करे छल कि हम अहाँके बच्चा के जहिया नहि रहबै तहिया हम हत्या करू। हँ, आइ देखै छी तऽ हमर बच्चा मरल यऽ। अहाँ सब घर पर नहि छलियै तऽ अहाँ सबके के सूचना देला एहि घटना के? हमर बाजू वाला भेगना छलखिन, वएह सूचना देलकै, ओकरे पास नंबर छलै, वएह हमरा आरके कहलकै तऽ हमसब कानिते खींचते अपन एलियै। आरोप लगा रहलखिन यऽ जे ई हत्या छै। अहाँके सर की बुझायल हन देख? जांच के विषय है, लेकिन सर देख कऽ तऽ लागल अनुसंधान ऐसे गला में इनके द्वारा बताया जा रहा है कि फांसी लगा के मरी है और वहाँ विजिट किए हैं। विजिट के क्रम में ज़्यादा ये हाइट नहीं लग रहा है, अब जांच के देख लेते हैं, उसके बाद अनुसंधान चलेगी। ठीक है, आवेदन मिलने पर आवेदन देंगे, उसके बाद कार्रवाई करेंगे। अकेला छै, ओकरा पास स्थान पर नहीं छै, ओकर हेल्प चाही। हुनकर परिवार में के सब छथिन? ओकरा परिवार में छै 2 प्राणी छै आ 2 बच्चा छै, 4टा छोट छोट, एगो तऽ मरे गेलै, आब 3टा बच्चा है छोट छोट। अब ओ जे मतलब जे मृत्यु भेलनि हन जिनकर, ओहिसँ छोट छोट और बच्चा सब? हाँ, छोटे बच्चा छै, 3टा बच्चा छोटे छै, ओ पैघ लड़की वएह सब संतान, ओकरा हेल्प कनि अहाँ सब ओकरा करियौ। और जे जिनकर हत्या भेलै अहाँ सब कर रहल छी हत्या, ओ कते उम्र के छलखिन ये? ओ बच्चा? हाँ। 13 साल के। 13 साल के मात्र? हाँ, 13 साल के। आ ओहिसँ आओर फालतू नहि, बच्चा 6 साल 7 साल के बच्चा छै, आर किछु नहि छै। एतुका लोक ओकरा नहि रहऽ देतै। अच्छा, ई मतलब जे बचिया अथी भेलै से अहाँके नातिन छथि? नातिन छै, हाँ। ओ बोललै नहि रे, भिनसर जे सीओ साहब ने, सीओ साहब के पास दियै से तू आ। आ एलियै तऽ हैया नातिने के मारि कऽ देख जाइ छी। केओ अगल बगल के अड़ोसी पड़ोसी सब केओ अंगना दिसन जाइत आबैत किनको देखबो केलखिन? ना, भीड़ अंगना में तऽ भीड़ रहे, हम सब एलियै थाना से तऽ ततेक भीड़ रहे, पूरा गाँव के लोक कहीं मरि गेलै, मरि गेलै, फांसी लगा कऽ मरि गेलै, बुझलियै? बाकी अहाँ सब गोटे से चाहब जे एहि बचिया के इंसाफ के लेल सब गोटे वीडियो के अधिक से अधिक शेयर कऽ कऽ अधिक से अधिक लोक तक पहुँचाउ। एहि के संग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिंद।